कते बाजै छै गिरहतनी आबि कऽ अंगनामे गिरहत बाजै छै, अहाँ कथी लए बजल फुरै छै? कोन गिरहत आ गिरहतनी बजैया? केकरो धारणा छियै? हम ककरो ऋण खेना छियै? नहि धारणा हाँ? छै। कोई जमीन देने छै 5 कट्ठा उपजा के दुनू कुरको? और लोग न छै टोल में? आउ चलू ने घर, कतऽ जाइ छै आब अहाँ? लोग कतबो रहै छै आवाज उठबै छै, एक एक आदमी से आवाज उठै छै, 1 से 2, 2 से 4, अग्नि सौंसे टोल में सब कहलकै हँ राम खेलन तू ठीक कहै छी, तोरा बाजू जे करऽ पड़े, हमरो रोजी रोटी छै, सबके रोजी रोटी छै। तऽ भरि दिन बेने पर सेबै कि घरो जेबै? हमरा भूख प्यास चलि गेल छै ओहि दिन से, नहि बुझलियै? जाहि दिना सुनेलकै जे छोड़ दे राम खेलन खेत है वहाँ। सिंघानाके एकटा गिरहत कहै छलै जे हमरे आओरके खेत लए कऽ हमरे आओरके खेत लए कऽ तोरो आओरके दए डारामे डारामे चाउर राखै छै आ लाइन लगा कऽ ठेक राखै छै। तू खटै छलै तब ने राखै छलै। 3 3 हजार में खाद किनै छियै, 1 बोरा डीएपी, 1000 में यूरिया किनै छियै, 8000 रुपया 10000 रुपया बीघा ट्रैक्टर वाला के दै छियै जोतै कोड़ै ला, आ सब प्राणी बाप पुते बिया के उखाड़ै छियै, कोदारि पारैत रहै छियै, घर में सुतल रहै छियै, बिना पंखा के हवा ओहिना नहि ने खाइत देने छै। रहै छै, 10000 रुपया एके कट्ठा में देने छै, से नहि ताकै छी? से नहि ताकै छी। 10000 रुपया ताकै। 10000 करऽ ने। कट्ठा लेने छै, ओकर ब्याज कते करऽ वएह सब करऽ। तऽ फेर ई गप नहि ने होना। करऽ, लेकिन हमरो रोक तऽ काम करबै तऽ पैसा चाही ने। गिरह उनटले गिरह खेतो लए लेलकै, मुँह के नवाला छीन लेलकै, उनटले बिखो बात बजै छै। केना कि हम जाइ छियै, हमरा हो देखऽ, हमरा जतऽ तक प्रयास छै हम सब अपने टा टोल नहि, ओहू टोल पर जेबै, सब जाइ हम। टोलमे कहियौ। ओहू टोल पर जेबै, हमरा ओतने कामे छै। हँ तऽ तब की? हम ओहि पाछू आब बेना बान्हि देलियै। कहै छलियै पंजाब जेबै, कहलियै पंजाब 10 दिन बाद मे जेबै, पहिले हम सौंसे टोल हम कहने अरे चल, अपना अपना मे बैठ कहि के देलियै करबै। एना एना बात छै, 1000 से कम मे खटली ने जन्म तब एबरी राति तोरो के देखलियै। कतऽ कतऽ की बोलना फुरै छै, नहि बोलै छै, जेना पूरा दुनियाके ठीका लेना छै। नहि घरमे कहै छै, नहि कुछो, चलि जाइ छै, कतऽ जाइ छै? की भेलै भौजी, बड़बड़ बड़बड़ायल चलले छी? आ भैयाके देखलियै? की बात, बड़ी तामस में गप सप करै छी असी, की बात? भोरे निकलत ढोलहा देने फुरत, अखन गिरहत के की कहब बौआ। बैठू बैठू भौजी बैठू। बड़ा एकदम खिसियाल गोसायल चलले छै, की बात छै? किस्मत खराब छल, कपार फूटल छल, तैं ओते अखन सौंसे गाम हल्ला खोर न फुरै छै। 1000 लिअ, 2000 लिअ, कहू तऽ अपना गाममे कम एते टा के टोल छै, कम अपना आरके ककरा चंदा पैसा लेबै बाँटै छै? छी अहाँ से? पैसा नहि बाँटै छै, भैया हल्ला करने फुरैया। कथी दे हल्ला केना फुरै छै? जौन मे जेबै तऽ 1000 रुपया एहे देबै। बात बुझि गेलियै, तऽ ठीके तऽ कहै छै, ई ई खेत ते दिए छोड़ा लेलकै ताहि विषयमे। तऽ जौन मे तऽ दियौ, लोग गरीब आदमी के मुँह के नवाला छीन लेलकै अखन गिरहत सब, तऽ ओ भैया तऽ ठीके ने कहै छै, भने 1000 रुपया लेतै, भने सबके कहने फुरै छै। अहाँके तामस कथी लहरैया? अहूँ छियै ने यौ, टोल पर 2 मन जे चाउर सटै छै तऽ सब ने गरीब छै, जरूर वएह टा बदल फुरतै सबके। टोल में तऽ कोई एकटा गार्जियन चाही ने। आनि ले गेल छौ ओकरा, वास्तविक की बात छै, आनि ले गेल छै, आनि के बात नहि छै एहिमे। एकटा कहू तऽ गरीब गोरबा खाइ छलै पियै छलै, धनिक संगे रहै छलै, एक मिलान जुलान छलै, लेकिन अखन कहू धनिक केहन नीकसँ खेत छोड़ा लेलकै, गरीबके बेगले छोड़ि देने छै। अखन छै गरीबके कोनो अथी ख्याल रखना छै? सब कोइ बाजतै तहन भेलै, एक गोटे बजना से पूरा भैया टोल के ठीक ठीका कहि लगतै। रहल छै, भने 1000 टका बुनि लेतै आ खाइ लए देतै आ तकरा जनमे जेतै, आ जे नहि देतै 1000 रुपैआ तऽ की कहै छै तकरामे नहि जेतै। गिरहत ओहिना बजैत रहतै, फरफराइत रहतै। भैया नीक काम करतै तऽ नीके दऽ कऽ जेतै आ एतै, ओकरा ओते टेंशन नहि लिअ, अयबे करतै। आ भैया राखै छै, भैया हे ओकरा अङ्गनामे बैठल यौ, वएह वएह नानी सानी करैया आ गप सप अहाँके एते कब कबाइ छै ने गिरहत, गिरहत के घरवाली आयल रहै, एते बाजै छल, बाते छोड़ि दियौ। छोड़ि दियौ, गिरहत आबै गिरहतनी आबै ओकर बात छोड़ि दियौ। हे हे ओकरा अङ्गनामे से जाउ। ठीक हे छै। ओकरा अङ्गनामे जाउ। ए बुझली भैया? हाँ हाँ। 1000 से कम नहीं होना हाँ चाहिए। नहीं तो जो देखिए हमें तो नहीं जोर कर भी आवाज नहीं उठे भी। हाँ हाँ ठीक तो है। सब दिन हमें तो 1000 टका लेबै बिना ऑर्डर से जौन ककरो। हाँ नहीं खटली सही है कथा की घर में। ए हेलो, सुनू ने, कतऽ जाइ छै अहाँ? खाना सुनू ने, कतऽ जाइ छै अहाँ? खाना बना के एक भोर से राखल छै, अहाँ कतऽ कतऽ जाइ छै बुलै लए? जाउ ने यहाँ खाय लेब, तब हम आबै छी 1-1.5 घंटा में। कतऽ बेन पर रसना फुरै छै से कहू तऽ? एते टा के टोल छै तऽ ककरो न ठीके ने चाहे ठीका लेना चाहे, चलू ने खायब। कते बाजै छै गिरहतनी आबि कऽ अंगनामे गिरहत बाजै छै, अहाँ कथी लए बजल फुरै छै? कोन गिरहत आ गिरहतनी बजैया? केकरो धारणा छियै? हम ककरो ऋण खेना छियै? नहि धारणा हाँ? छै। कोई जमीन देने छै 5 कट्ठा उपजा के दुनू कुरको? और लोग न छै टोल में? आउ चलू ने घर, कतऽ जाइ छियै आब अहाँ? लोग कतबो रहै छै आवाज उठबै छै, एक एक आदमी से आवाज उठै छै, 1 से 2, 2 से 4। अखनी सौंसे टोल में सब कहलकै हँ रामखेलन तू ठीक कहै छी, तोरा बाजू जे करऽ पड़े, हमरो रोजी रोटी छै, सबके रोजी रोटी छै। तऽ भरि दिन बेने पर सेबै कि घरो जेबै? हमरा भूख प्यास चलि गेल छै ओहि दिन से नहि बुझलियै, जाहि दिना सुनेलकै जे छोड़ि दे रामखेलन खेत, हम अपने करबै।